नमस्कार, मैथिली पाठशाला में आप सभी का स्वागत है। मैं हूं वंदना झा। प्रणाम, मैथिली पाठशाला में अहाँ सब गोटेक स्वागत अछि। हम छी वंदना झा। आज हम फिर से प्रतिदिन बोले जाने वाले छोटे छोटे वाक्यों को बोलने का अभ्यास करेंगे। उससे पहले आसानी से मैथिली भाषा सीखने के लिए मैथिली पाठशाला विद वंदना झा इस चैनल को जरूर सब्सक्राइब और लाइक करें, साथ ही अन्य लोगों के साथ शेयर भी करें। आइ हमसब फेरसँ सब दिन बाजयवला छोट छोट वाक्य सबके बजबाक अभ्यास करबै। ओहिसँ पहिने सरल तरीकासँ मैथिली भाषा सिखबाक लेल मैथिली पाठशाला विद वंदना झा एहि चैनलके जरूर सब्सक्राइब आ लाइक करू, सङ्गे शेयर सेहो करू। अब हम शुरू करते हैं। आब हम शुरू करै छी। मैं ठीक हूँ, हम ठीक छी। मैं स्कूल जा रहा हूँ या मैं स्कूल जा रही हूँ। हम स्कूल जा रहल छी। देर हो रही है, विलम्ब भऽ रहल छै। समझे, बुझलियै। अभी मत करो, एखन नहि करू। बाद में करना, बाद में करब। अच्छा काम किया, नीक काज केलहुँ। बहुत अच्छा, बहुत नीक। कोई बात नहीं, कोनो बात नहि। चिंता मत करो, चिंता नहि करू। सब ठीक हो जाएगा, सब ठीक भऽ जायत। ध्यान रखो, ध्यान राखू। जल्दी आ जाना, जल्दी आबि जायब। पूरा काम कर लो, पूरा काज कऽ लिअ। अब चलो, आब चलू। ठीक है, चलते हैं। ठीक छै, चलैत छी। कोई दिक्कत नहीं है, कोनो दिक्कत नहि छै। स्वागत है, स्वागत अछि। आज बस इतना ही, फिर अगले अध्याय में। आइ बस एतबे, फिर अगला अध्याय में। धन्यवाद।